हमरे स्या कहता है, मेरा बहू भी कितना पागल है, खाली हमरे स्या कहता है। जब सामने करो जाता है, जब सामने करो जाता है, कोहबर में ई भाग जाता है। ओ मेरी बहू मैं तिरस्या, ओ मेरी बहू ओ मैं तिरस्या। देखो देखो आ गया मेरा घर, यह फरकी वाला मेरा घर हुआ, बुझा? कैसा लगा हमारा ये अंदाज? आपको निक लगता है ना? घर तो एकदम साइड में या हैं? ठंडा ठंडा बहुत अच्छा लगे हमरा ई घर, बहुत पसंद। अपने से बनाया है, फटी फाड़ के काटी के ठोक के, बुझा कि नहीं? आओ आओ। मेरा बहू कितना पागल है, खाली हमेरे क्या कहता है। जब एक रात सामने जाता है, कोहबर में ई भाग जाता है। ओ मेरी बहू मैं तेरी श्याम। देखो देखो घर सब ई भेलै चूल्हा, खाना पीना एतै बनै है, बुझली? आ ई रहलै चौकी बहरा वाला। कोई नहीं है। ए घर में केना कोई रहतै? ए एक तऽ हमर धोथिया बहु सबेर सकाल जे हमरा छोड़ कऽ ओ कलकतिया वाला गाछी में चलि गेल, बुझली? यानी मरि गेल। मरि गेल। आ तहिया से हमर बुढ़ारी काय कटैया कटैया कटैया। अपने तऽ गेबा के गेल, लेकिन दूटा पच्चर के हमरा घर में छोड़ कऽ चलि गेल, बुझली? उ के? अरे दूटा छाड़ा हमर जे है से, एकटा बड़का एगो छोटका, भरि थरिया खाइए। मैं देखियौ अपना सब चढ़ल है ना, क क क खाली कोटा वाला चाउर है, निर निर का खाइए, निर निर का खाइए, आ भरि दिन घर में सुतल रहैए, बुझली? अच्छा हम आगे ना, अब सब ठीक भ जेतै काम करला के। एगो नट्ठा बकरी है, तकरा खाली खूटे सब है एक बारी में, आ भरि दिन अब एगो सुतले महींस रहैए। खरीद, महींस एगो जते चराबे, एगो बकरी जते चराबे, बुझली? अरे कहाँ गेल रे छोटका? एकटा भेलै 18 साल के छौड़ा, बड़का जे है से, बुझलियै? आ छोटका जे है ओ छठा में पढ़ै है। भरि दिन रहैया पोखरी में, बंसी लऽ कऽ मछली लऽ कऽ अबै, हरानी खो कऽ दुनू। अच्छा छोड़ि कोई दैया। बात नहीं, अब हम छी ना, हम सबके सीधा कऽ के रखबै, सबके समझा बुझा कऽ मिला कऽ रखबै। तें दुआरे नहि अहाँ से हम जे है मैरिज कऽ कऽ एलियै हन। तऽ बजै ने तरी दुनू के। देखियौ, धिया पुता के जँ जे है सहारा नहीं कोई रहते घर में, ओकरा देख करे वाला रेख करे वाला नहीं रहते तो बहस जाय है। हाँ हाँ, आब सब ठीक भऽ जेतै। आ हम जे है बड़का बड़का पंचायती में जाय छी, भरि भरि दिन रहै छै उधरे, आ ई सब बहस जाय है। हाँ हाँ, होइ छै। तें दुआरे यहाँ के घर सम्हारे दुआरे लेली हन हाँ। जे दूगो खाना पीना नीक जकाँ बना कऽ धिया पुता के देबै आ ओकरा सम्हारि कऽ रखबै, आ साथ साथ में इहो बुढ़वा के यहाँ सम्हारे के कोशिश करबै। ओ तऽ होबे करतै, लेकिन बच्चो सबके अच्छा से हम रखबै, नहि कोनो दिक्कत होतै। ये लेकिन एक बात जे अहाँ कहलहुँ, बुझली की नहि? कथी? मतलब घर सम्हारे वाली अहाँ जे छी, एक नंबर के छी। हाँ, अच्छा से बना के रखबै सबके। बजैयौ ने तऽ बौआ सबके। अरे कहाँ गेल रे छोटका? जल्दी आ बैठन नाम का। कथी छै? नाम कहियौ ने। कथे? कथी नाम छै छोटका आ बौआ? चुना लाल, चुना लाल। हाँ बाबू। जल्दी आ। आबि गेल। हाँ। हाँ हाँ। बाप रे, भौजी। भौजी। भौजी के लोल है। भैया भैया, दौड़ा हो भैया, भैया। की भेलो रे? दौड़ा दौड़ा, भौजी एले, भौजी। भौजी? हाँ हाँ, भौजी। कोन भौजी? हे बाबू आनलकै। केकर भौजी रे? तोहर बहू हो, तोहर बहू। बाबू हमर बहू लेल? हाँ, दौड़ा दौड़ा। हमरा से बिन पूछ ले? आवा न, आवा न। ने बाजा ने बारात। देखो कते सुंदर भौजी अरे बाबू आय। तू हमरा से एको बेर पूछला? हाँ, ने बाराती गेलै ने बाजा बजलै। ने कुछो भेलै अखन तू हमर बहू के लऽ एलह सबसे पहिले। कथी? ने बाजा बजलै, ने बराती गेलै, ने कुछो भेलै, हमर बहू के तू लऽ एलह बिना पूछले। ए छना मुंह समान का बदल कर। ई की आ बात? भैया, बाबू देखै छक मोरो तोरा ला खरीद के आनि लेलकै। तऽ हमरा ने देता पेन्हाबै ले, लाब हम पहिर। हमरा के मारै छ? ये पागल तू भ गेल हन? हैं? हम ही पागल भऽ गेलियन? आई हो बाबू। हाँ। लड़की देख के तू गेल छला हमर, तऽ हमरा ला ने लड़की लेल हन, ई हमर बहू होते नै? हे कथी? चोटिया देबौ हम, धेले समय तक खींच देबौ गाल में। एना किया बोलै छै? भौजी, हम अहाँके छोटका दियोर लागब। अहाँके दियोर। सैं लागल बाबू, लावा पाग तोरा ई नहि नीक लगे है कन्हा। हाँ भैया। केहनो है तऽ हमर बहू है बाबू, हमरा ला बहू खोज के लेलकै। चलू आउ सुतला। ये पगला गेल है ये। बाबू, चिंता कतला करे छ? जायदा ना अब भैया भौजी के, अब तू जो आराम कर गन। बुझल हा? पतिया भऽ गेल तू, माथा भऽ गेल हन रे छोरा, ये ओकरा कुछो ने तू कर ये ये। ही मेरा मंदिर, तू ही मेरी पूजा, मैं तेरा श्याम हूँ, तू मेरा बहू है। उधर तुम न देखो, नजर लग जाएगी, बाप मेरा चोटा नजर गराएगा। तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, मैं तेरा श्याम हूँ, तू मेरा बहू है। रे रे, हम नजर के नाने ओकरा पर गड़ेबै। ऐ एहन कोनो हन हानि ओकरा संगे तू नहीं करिहेन। बाबू, तोरा लाज शरम नहीं होई है? तू जाने खिड़की दने कथी ताका झाकी बाबू करे छा? तू चल न आराम करिया, तोरा जाय दबा। भगला भगला, अरे बाबा। बाबू, कुछो नहीं कहिएन, किया कि हम सात फेरा खेने छी कसम खा के, बुझली कि नहीं? बाबू, तू जाना आराम करेगा ना, अभी बेटा पुतोह के सोहाग रात होते की। रे रे थाना रे रे, भगला रे रे, उ तोर बम नहीं आउ रे। भैया, हम भैया। हाँ, तू कथी लाबी, तू बाद में आई है। हमरा क्या मारे छ तू? हैं? एक के रोक रहलिए ना, दूसरा तैयार है रे थाना। हाँ बाबू। हमरा क्रिया हौ, बाप के क्रिया हम या ओकरा तू छुबी। बाबू, तू जान किया कि तोर बहू नहीं हौ, उ हमर बहू है, हमर बहू यानी तोर मैं हो तो मैं। मैं? हाँ। ये हमर मैं है? हाँ। बाबू, मैं तो हमरा एकटा चले। हाँ। वो तो चल गेले केला बाड़ी में। रे रे, जे गेलै तकरा तू छोड़ ना, अब जे एलो हन तकरा बारे में विचार। उधर उधर उधर, इना ना रे, ई तोहर मैं भेलौ आ हम एकर से भेलियै आ ई तू हमर भेलै माय एकर भेलै। बेटा। हाँ। तो तू तो गेल छला हमर लड़की खोजे ला ना? पागल छियै तू रे? अखनी बाप के देखै छी जे हरा भरा बुढ़ारी लहलहा रहलौ हन, तऽ पहिले हम न राज भोगब, ओहिके बाद तोरा लए सोचबौ। अखनी हमरा 30 बरस बाकी है बाबू, चचरी पर जायके। बाबू, बियाह तोरा हमरा एक पर रति शरम विचार भेलो? चाट चकेट बेटा सब कुमार बारे गना अपने कऽ लेलक तू चाची। रे, तऽ तू पागल छी? अब संगाथी वाला गप रे, तू चाहै छ कि बाप बुढ़बा कहि कटैत रहे? ठीके कहै छलियै अहाँ कि हमर बेटा सब एहन है। ओ है ना। विश्वास कहै नहि छी। करै छलियै हम तऽ। बाबू। कहै छलियै कि जे सबके मिला कर, बाबू, लेकिन हमरा नहि ला तो बुझाइया कि पार। आब हम मिला पाबै। मैं हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कऽ दे, कान पकड़ै छो मैं। ठीक हो बेटा। ई बुढ़बा बुढ़ौरा जे नहि करे सब शौक पर पानी फेर दे। चलो बाहर निकल। आओ आओ इधर, तोरा जल्दी से मना कहै छलै तऽ बुझबे नहि करै छलै बात। ई बेटा के बियाह करे के चाही तऽ बापे बियाह कऽ लेलकै। आओ, आओ। तोरा बुझे के ना चाही हैं, खरियार के पूछे के ना चाही और पकड़ के तू घर में घुसिया लेलही। अच्छा, नहि कुछो कहियो, की भऽ गेलै अनजाने में इतना इतना होइ छै। जाना बर्दाश्त के ना। भैया। की कहै छै? भैया। हाँ। हमर जे विचार छल से तऽ नहि पूरा भेल। हमर विचार छलै तोरा बियाह में बराती जैतु लोग कनिया बन के। अब के करतै हमरा से बियाह? आ बुढ़वा कहतै बाप बुढ़ारी में बियाह कऽ लेलकै लड़का के, तऽ के हमरा घर में रे, आइ काल्हि तोर बियाह होबे करतौ ना। के? के समय करतै? अबै दी पहिले। हां बौआ, हम करा देबो, करा टेंशन कर जाइ छै, होतै किया नहीं होतै बियाह? हाँ। नांगर लूल छै। अखनी बाप जे है पूरा जे है बचल है एकर उमर, तऽ बाकी के जिंदगी हम बाप काटबाउ कि बूढ़ नहि? भऽ गेलै, 55 साल के, मैं जुआने है। हैं? फेन दू नजर नहीं लगा हमरा बाप पर, बुझला की कथी नहीं? ला बियाह केला हो? कथी ला तू बियाह केला? के निक दुनू भाई हम सब कुछ खाना पीना बनबै छली कला सब कुछ तोरा खाइ छली। कोनो के। चीज के तकलीफ तकलीफ देलियो? होइ छला कोनो चीज के? कोई बात नहीं बौआ, तू सब अपने से बनाबै छला, अब हम बना के खुअब। भर भर दिन ना कोदारी पार कर अबै छी खेती में से, तैयो जब पर हाथ दै छा तू सब रे, हैं? ई बेचारी के लेलियन जे कम सेवा सत्कार करत आ दू रोटी पकाओ के दे। तऽ तोरा नहि देता, हमरा सब के एकरा से कथी सुख? आ तोरा सबके मेला लौला लागल छलो, आब तऽ मैं मैं कहबी ने रे, आ ई बेटा बेटा कहतौ। तऽ मैं ना कहत बै, हैं? आ मैं थोड़ी हमरा सबके दूध पिया देतै। बे देखियौ, ई कोन बात भेलै रे? मैं के क्यों कह खाली दूध पिए नहीं कि घर के खाना पीना के बाद कपड़ा लत्ता घर अंगना तो सबके देख रेख ई सब फर्ज हो करे के। बता कहीं का खाली दूधे पीबै है मेरे, दूधे पीबै है? छोटका भैया मैं जल्दी ला परछन कर, परछन कर, हम सब कबर घर जाब। परिछन कथी करै छी? आ नहीं है संगरा तो ला छिट्टा, ओ घास काटे वाला छिकनी ला जल्दी, जाहिमे बकरी ला काटि के लबै छै घास। आब यहाँ से उतर एहिमे टांग धरू। दुल्हन धीरे धीरे चलियो से गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो से गलिया, से गलिया की बेटा गलिया, से गलिया की बेटा गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियो से गलिया। जो मैं बाबू। हाँ जा अंदर जा, जे सेज पर हमरा रहे के चाही तो तू रह जा, जा तू अपन शौक पूरा कर। बर्दाश्त कर कुछ दिन, अखनी हमरा पूरा राज भोग दे। देखलिए छाना के के करे लगलै। हाँ, ओकरा बुझल है कि जानू जवान है त हमरे ला। हाँ हाँ हाँ, अहाँ के जे उ अपन बहु समझ लेलकै आ उ बियाह तऽ हमरा करलक, लेकिन छाड़ से बर्तन फराई। आ यहाँ तऽ हमरा वचन देने छियै। हाँ। शपथ खेलियै रहे फेरा लैत कलिया। केतबो कुछ भऽ जेतै तऽ हम अहाँके छोड़ के दूसरा के थोड़ा ही भऽ सकै है। दोसर छोरी मगर हेतै तऽ भऽ जैतै। मैं मैं गे देखियौ झाड़ा लागल है। देखियौ बाबू। बता रे, एतना शरम भीतर नहीं है हो। अखनी जे है कौन दृश्य चल रहा है? अखनी सुहाग रात के दृश्य चल रहा है, एना तऽ हमरे आ तू रहबाक बीच में एंट्री मार देली, झाड़ा बाद में फिरे तो चल चल छड़ा तू यहाँ तक कहने चला, मैं तोरा सब सुख देतो। बाप रे, देखियौ हमरा कथि कहै छै, हम तऽ संगे आबै आँख छी अहाँके। पूरा भेल नहीं आ ई अबै है अथी करे ला, जो छड़ा के कहन मंगला के फिरे तब। भैया कोनो काम काज नहीं करबे ना, परेशान करता अहाँके बेटा से बड खराब ये लेकिन। अच्छा चुप रहू ना। आए अरे सच मरी। हाँ बाबू, की बात है रे? बकरी थिरा गेलै हन, चल ना ओकरा बहुत उतर ल जाय के। अपने बाप ई हम दुनू प्राणी आ तुर बीते छी सुहाग रात मनावेला, ताई के तोरा ध्यान नहीं आओ, लेकिन बकरी थिरा लो तो बीच में कहेला चल आला। चल ना डिरिया है बहुत, चल बहुत उतर ल जेबै। अये सिचुएशन में तू किया एली? माथा कहीं के तोरा बुझे नहीं आबै, समझे नहीं आबै जे मैं बाबू अखनी की करे करे हो रहा करैत होता। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।